देरसँ हम इंतजार करि रहल छी, अभी तक नहि एलै। पता नहि कतऽ रहि गेलै। जब दुनू आदमीके एके बेर छुट्टी भेलै आ तकर बादो ई कतहु घुरियाएल रह लगलै। आ आबऽ दै छी, तकर बाद एकरा हम देखबै छी। एकरा एक रत्ती नहि पता रहै छै कि जे ओ हमरा बगैर नहि रहि पाबै छै, नहि रहि पाबै छै। क्लासमे हम पढ़ै छी से हमरा पढ़ैमे मोन नहि लागैए। ओकरे पर ध्यान रहैए जे कखन छुट्टी हेतै जे एक दूसरेसँ हम मिलब। आ तकर बावजूदो हमरा इंतजार करबैत रहै छै। ला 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 जानू। कत्ता अहाँ लेट लगा दै छियै? अरे कत्ता लेट लगेबै, कोचिंग में लेट से सर छुट्टिए देलकै हन, ताहि दुआरे लेट भऽ गेलै आबे में। अच्छा। हाँ। एके बेर छुट्टी भेलै हन, अहाँके लेट से भऽ जाइए छुट्टी की? झूठा कहीं के नहीं तन जरूर अहाँ कोनो दोसर लड़की के तलाश में हेबै, हम बुझै छियै ना। अरे केहन बात अहाँ कहै छी, हमरा दिल में सिर्फ अहाँ छी, अहाँ के सिवा कोई नहीं। अच्छा। हाँ, अहाँ के सिवा केकरो तरफ हम नजर उठा के भी नहीं देख सकै छियै। झूठ कनि कम बोलल करू अहाँ। देखियौ, अहाँके विश्वासे नहि होइए। अहाँके पता यऽ की? जे अहाँके बगैर हमरा मन नहि लागैत रहै छै। आँय, हम कते बेताब भऽ जाइ छी तुरते अहाँके देखै लए। अरे उहे हाल तऽ हमरो है, अहाँके नहि देखै छी ने तऽ हमरो मन दिन नहि लागैत रहै, पता नहि मन छटपट छटपट करैत रहै जे कखनी अहाँसँ मिलू, कखनी अहाँसँ मिलू आओर जी भरिके दिलके प्यारके बात करू। अच्छा। हाँ। सचमे? हाँ। हमरा छुट्टी भेलै ने तऽ लड़की सब कहै चलू ने घरे, चलू ने घरे। हम बहाना बना लेली, पता यऽ? अच्छा। हम कहलियै अहाँ सब चलू, हम तुरते आबै छी। की हमरा तऽ कभी कभी डरो लागैत रहै। किया? कि दुनू गोटा एके गाँवके छियै, प्यार मोहब्बत करै छियै, काल्हिके डेटमे अगर पता चलतै ककरो तऽ की कहतै नहि कहतै। कभी कभी हम सोचैत रहै छियै गाँव समाजके बारेमे, पता नहि की करतै नहि करतै। गाँव समाजके बारेमे नहि सोचैके छै, अपना दुनू गोटनके बारेमे सोचैके छै। फालतूके टेंशन अहाँ किया लै छियै? अरे प्यार केलियै हन, कोइ चोरी थोड़ी ने करै छियै। आँय, दुनिया एक भऽ जेतै लेकिन हमरा दुनूके प्यार नहि टूटि सकै छै। से बात तऽ सही कहै छै, लेकिन पता है अखन हम अहाँसँ शादी नहि करब। जहिया हम बड़का आदमी बनि जेबै ने, पैसा कमाए लगबै, नौकरी हमरा भऽ जेतै, तकर बाद खुशी खुशी अहाँके दूरा पर जायब आओर अहाँके भाभीसँ हम हाथ माँगि लेब अहाँके। अच्छा। हाँ, हमरा नौकरी भऽ जेतै तऽ अहूँके घर परिवारके लोक सब दिक्कत नहि करत, कहतै नौकरी वाला लड़का है, तुरंत खुशी खुशी अहाँके हाथ हमरा हाथमे दऽ देतै। हमरा नहि चाही नौकरी सर्विस, हमरा अहाँ चाही। हम अहाँसँ प्यार केलहुँ हन, अहाँके नौकरीसँ नहि ने केलहुँ हन, अहाँके पैसासँ नहि ने केलहुँ हन। अरे हम तऽ छेबे छी अहाँके ने, लेकिन परिवार बढ़ाबैके लेल तऽ कनि नौकरी चाकरी करऽ पड़तै ने, कमाइ खटाइ करऽ पड़तै ने। अच्छा। हाँ। कसम खा के कहो, दिल लगा के कहो, कहो न कहो कि हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, कि हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। इहो कोनो कहै वाला बात छै? हमरा अहाँके प्यार छै केकरा नहि पता छै, से तऽ सब छै। जानै छै। हाँ, कहलियै कि बस आब एतनी देर तक हमरा डर लागैत रहै जे बस नहि, पहिले एगो बात कहू अहाँ। की? कहिया अहाँ हमरासँ शादी करबै? आब हमरासँ बर्दाश्त नहि हैत, हम अहाँके बिना नहि रहि सकै छी। ना ही हमरा पढ़ै लिखैमे मन लागै छै, ना ही घर पर रहै छियै तऽ हमरा घर पर अच्छा लागै छै, ना खाना पीना अच्छा लागै छै। हमेशा हम अहाँके बारेमे सोचैत रहै छियै कि आरो लड़काके तरह कहीं अहाँ हमरा धोखा नहि दऽ देब, कहीं अहाँके माय बाप दोसरा जगह शादी नहि अहाँके कऽ दिअ। अगर अहाँ हमरा तेज देबै जाहि दिन, ताहि दिन हम अपन आत्महत्या कऽ लेब। अरे सच केहन कहै बात छी, बजै हम छी अहाँ? अहाँके बिना नहि रहि सकै छी, हम अहाँके बिना नहि अरे रहि पागल सकै। भऽ गेलियै अहाँ। अरे हम अहीँके छी आओर अहीँके रहब, अहाँके सिवा हम केकरो नहि भऽ सकै छी। एहि दुआरे कि दिलसँ प्यार केलहुँ हन अहाँसँ, बुझलियै? साथ जीबै साथ मरबै। बट हम अहाँके कहै छी, अहाँ कहियो हमरा धोखा नहि देब। अगर अहाँ हमरा धोखा देबै ने तऽ हम जीते जी मरि जायब। हम अहाँके कहियो नहि धोखा दऽ सकै छी, एहन जिन्दगीमे भऽ नहि सकै छै। बस हम इहे चाहै छी। ठीक छै, ठीक छै, तऽ जा, आब आब अहाँ जाउ, नहि तऽ फेर लोक सब देख लेतै तऽ की कहतै। की फेर काल्हि खुना भेंट करै छी। सचमे? हाँ। काल्हि इंतजार नहि ने करेबै हमरा? ना, हम ही आके अहाँके इंतजार करब। की ठीक छै। ठीक छै, बाय। माल जाल के सानी पानी कऽ कऽ आ तब या अङ्गना घर करै छी। आ हमर ननैद जे छै ओ धछिया जे छै से जाइ छै पढ़ै लए कि गढ़ै लए जाइ छै से नहि जानि। एते गो बेर भऽ गेलै, अखन तक पता नहि छै। इसकुलके टाइमो जे छै से खतम भऽ गेलै। हमरा तऽ समझ नहि होइ छै। लेकिन आइ आबै छै धछियाके बेटी तकर बाद हम पता चला दै छी आँय ई कोन भेलै ला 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 ला। जा भौजी छोड़ दितियै रहए ने हम तऽ आबिते छलियै तऽ हम बाहर लितियै रहए आबि गेलै रानीके बेटी महारानी ऐं ये एते सब दुनियाके सत्य जे छलै से लड़का लड़की इसकुलसँ सब आबि गेलै अहाँ जे छै से कोन इसकुलमे कोन जे छै से गढ़ा या कोन पढ़ाइ करै छलियै देखियौ भौजी छुट्टी हेतै तकर बादे ने एबै आँय छौड़ी सब भागि भागि कऽ चलि आबै छै खिड़की बाटे किताब फेंक देलक कॉपी फेंक देलक कूदि कऽ चलि आयल 5 मिनट माँगि कऽ छुट्टी लऽ कऽ चलि आयल आब हम नहि हमरा भागि कऽ एबै तैयो अहाँ कहबै भागि भागि आबै छै ताहि दुआरे पूरा पढ़ाइ खतम हो जेतै आहा चुप भछिया के बेटी तैने के ये हमरा ने सिखा कहै छै हम चढ़ाबी दुनिया के हमरा जैसे घर के बिल्ली जे छै से चढ़बा चललै हन गे धछिया तोरा सब पता छै हमर ननैद ने छै तू तऽ कबाहट भऽ कऽ माय मरमा मरलो गेलो फुलवरिया आ तोरा रहि कऽ हमरा कपार पर रहि कऽ चलि गेलै ई पहिले बता हमरा सब छै जे तू मंगलासँ मिलै लए जाइ छी उ चकठवा के ओहि चकठवाके तऽ आब हम देखै छियै एते दिन हमरा जतऽ जाइ छी रास्ता पेरा सब कहैया आँय ये ललमुनिया ननैदके बियाह नहि करबै से बहुत उल्टा पुल्टा देखै छी जहाँ तहाँ देखै छी मंगला साथ अगर कोनो हैत ओकरा साथे घटना तब हम जे छै से अहाँके भात बारि देब गाँवसँ जे छै से दियादसँ हम बारि देब ई पहिले कहू धछिया जे मंगला खातिर हमरा जे छै से हमर सएह आनिसँ मोड़ैया बीकानेरमे आँय आ एते जे छै से हमरा कपार पर आब तऽ हम इएह कहै छियै जे एक दिन एक दिन ओहि मंगलाके टटीबाके तऽ हम घरे घर आनिके सबके महातम भगा देबै ओ की बुझलकै हन देखू भौजी एना नहि ओकरा गारि दियौ एना नहि अहाँ बजियौ ओकरा बारेमे की बिगाड़लक हन आखिर अहाँके आँय प्यार केनाइ कोनो गुनाह छै दाइ गे दाइ दाइ गे दाइ कोनो गुनाह धछिया के देखियौ आँय? मोन बा इएह सतबरना से हम झाड़ि कऽ लगा दे गे धछिया तोरा पता नहि छौ हमरे नाम छै ललमुनिया आ हम पूरा दुनिया के जे छै से घुमाबै छियै सात मर्दावा के तऽ एक मर्दानी हम अपने छियै आ तब तू कहै छी हमर इज्जत मान मर्यादा जे छै से सबटा अथी कऽ देबै खबरदार तू ओहि छौड़ासँ जे छै से मिलनाइ जुलनाइ बन्द कर आ नहि तऽ कॉपी कलम जे छै से सबटाके लऽ कऽ रहि देबौ हमरा पढ़ाइ कढ़ाइ नहि चाही हम जतऽ मोन ततऽ तोरा जे छै से अपना पसन्दसँ हम बियाह कऽ देबौ तू ओतऽ घर बसा लिहे लेकिन ओहि चकठबा टटीबा टुनकीबा मरकीवला हेजावला सब नहि तोरा मिलऽ देबौ धछिया तऽ एहने गे एको दिन लाशरम होइ छौ घरमे जे छै से देखो तऽ अखन तक जे छै से एलहुँ हँ अखन तक चूल्हीमे जे छै से उक्त नहि पड़लै हँ कखन हम खाना बनायब आँय ने खाना घरके बनेनाइ ने एक चूरू पानि आननाइ ने गाय भैंसके तू देखनाइ दिन राति पढ़ाइ करनाइ किछु दिनमे पहिले हम सोचलहुँ कि जे ठीक छै हम माय नहि छै हम भौजाइ छियै लोक की कहतै जे ननैद छै नहि पढ़ेलकै लिखेलकै पढ़ै लए भेज छै गे धछियाके बेटी तू पढ़ै लए जाइ छी कि छौड़ा मुनसाके गढ़ि लेलही ओहि टटीबा मंगलाके साथे तू चोचमे चोच मिला कऽ तू हमरा जे छै से हमरा सएके पाग जे छै से तू मिट्टीमे मिला रहल छै भौजी आब बस तऽ करू एते गारि देलियै एते बोललियै आखिर की बिगाड़लक हन कहियो एहन कोनो हानि तऽ नहि पहुँचेलक हन आँय ओकर ओकर जे छै से गे धोथिया मुँह के कंठ पकड़ि कऽ आ दाबि दौ एना कऽ फसरी लटका कऽ तोरा मारि दौ दिमाग अथी करै छै भाग हमरा घरसँ ओहि कुत्ताके जे छै से नाम लै छै ओ टटीबाके नाम लै छै फौतीवलाके नाम लै छै एक बेर छै मंगलाके नाम लेबै तऽ जिन्दा जे छै से दफना देबो जिन्दा काटि कऽ गाड़ि देबो आ जे हेतै थाना पुलिस हम देख लेबै दाय गे दाय जाइ छी हम कहै लए लाल काकीके आ नहि हेतै तऽ एही लगनमे जे छै से परसूके तरसू जे लगन छै एही लगनमे एकरा बियाह कऽ कऽ जतेक जल्दी हटा दै छी आब घरोवला बीकानेरमे छै नहि एतै तऽ कोनो सरो कुटुम्बके नहि बादमे फरिया लेबै लेकिन एहि धोछिया बेटीके हम जल्दी बियाह कऽ कऽ हटा दै छी गेल छलियै दूरा पर मालके सानी कुट्टी लगा कऽ तकर बाद जाइ छियै खाना बनेलियै हँ आ मालो पर ध्यान छलै दूरा दरवाजा पर कनि गेली हँ तऽ सानी पानी लगेलियै हँ तऽ भों भै करै छलै हँ आ अंगनामे छलियै तऽ हमरा जी केना दना होइ छलै घबराइ छलै जे हमर माल किया बजै छै ओ तऽ खाय लए बजै छलै हँ देखियौ आ आब जाइ छै तऽ मुँह कान धोबै आ तकर बाद खाना पीना खेबै तऽ घास भूसा देखै लए जेबै गे माय ये अहाँके ओहिठमा जाइ छलहुँ हम जा, दीदी की की बात? कहूँ हम तऽ अपन जे छै कहै छै कि घरके कहानी की हम बताउ कहै छै अपन घर घटी आ पर घर हँसी किया एना किया बोलै छियै दीदी हमर साउस तऽ मरमा मोइले आ एगो जे छै से तेहन पोरगी पोरगाके हमर ननैदके दऽ गेलै धोछियाके जे हमरा बहुत अथी लागै छै कहलियनि की की? जे कोनो हिनका नैहरामे लड़का आर छनि बुझियो लड़का के बात करे ला एलियै। हाँ, कहलियै कि जे सब दू सए कि जे ललमुनिया ननैद अहाँके जुआन जहान भऽ गेल, अपने अहाँ छियै एते असमोजमे जतऽ ततऽ जाइ छियै, आ लेकिन बियाह अहाँ जे छै से नहि कऽ देबै तऽ नैहरो ससुरा ओकरा दर जुआन जहान ननैद छै केना कऽ छोड़ि कऽ हाँ, नहि, ई जेबै। बात तऽ तऽ सही। सोचलियै कि जे बियाह कऽ दियै। देखियो, हम तऽ सोचलियै जे अहाँ लगे नहि भिड़े ने छियै। नहि ये, कहाँ छै लगेने भिड़े, अहाँके नैहरामे हेतै तऽ देखियौ एगो आइ बियाह करा देबै तऽ बहुत बहुत धन्यवाद, आ जिंदगी भर अहाँके हम गुण गायब। अहाँ कहलियै तऽ ठीके हमरो याद पड़ि गेलै, छै लड़का। छै? हाँ। की करै छै लड़का? देखियौ, लड़का के जे काम काज रहै छै से लड़का करै छै, ड्यूटी करै छै लड़का। चलू बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद अहाँके मुँहमे घी शक्कर। हम तऽ कहै छियै जे कखन हमरा ननैदके भऽ जाय तऽ बात करियौ ने। तऽ तऽ ठीक छै, बात करबै कि हम बियाहे के तय कऽ दै छी सोझे। ओहो कहने छलै जे लड़की देखै लए, बुझलियै? अच्छा। हाँ, तऽ आब फेर यादो कऽ तऽ देलियै। कहलियनि कि जे परसुका लगन बड्ड तुरफान छै। हाँ, तऽ कहलियै। किया तऽ हमरा नैहरोमे हमरा भतीजाके ओहि दिन बियाह हेतै। तऽ देर तऽ कोन हमरा बात हमर के छै? दियाद के छै तऽ अपन जे छै से ओहि दिन ओतऽ नैहरा नहि जेबै, अपना ननैद के बियाह कर तऽ कहियो एहि बियाहके जे छै से आगाँ बढ़े, हमहूँ सब चीज तैयारी करै ठीक लए छै। जाइ ठीक छी। छै, तऽ तें ने कहलहुँ देर कोन बात के छै, जा छै लड़का के कहबै आ तैयारी भऽ जेतै, एने अहाँ सब तैयारी भऽ के रहू। बस हमहूँ जाइ छियै ननैद के सबटा हमहूँ घरमे सब तैयारी करै लए आ आगे बात बढ़ाउ। ठीक छै, ठीक छै, जो। अरे राजा जनक जी के एके बेटी सीता, एके बेटी सीता, सेहो बेटी के रघुने जाय आरे मिली लियौ झूली लियौ संग के सहेलिया राम, संग के सहेलिया, सीता बेटी चलल ससुराल। एने सुनू, जेना अहाँके समझेलहुँ हन तेना अहाँ रख, हम भाय बापके मान मर्यादा रखबै। एहि मंगला छौड़ाके जे अगर नाम लेलियै तऽ चकठवाके नाम लेलियै तऽ ओकरा तऽ जे गंजन करबै से करबे करबै। आ हमरे नाम छै ललमुनिया, अहूँके 13 नतीजा कऽ कऽ आ कुट्टी कुट्टी काटि देब। नहि तऽ अहाँके हम एतबी कहै छी, भौजाइ नहि अहाँके माँके दर्जा दै छी। अहाँ जे छै से अपन दुल्हा, अपन घर दुआर, अपन अपना, आ कहियो जे छै से ओहि छौड़ाके नाम नहि लेबै, साफे बिसरि जेबै। चलू। अरे मिली लियौ झूली लियौ संगा के सहेलिया रा, संगा के सहेलिया। हमर आंगन आबि गेलै, आबू ओरिया के आबू, कपार में चोट नहीं लागे। हाँ, यह यह सबसे पहले जे है दुनू आदमी चलू गोसाई के गोर लागि लै छी, बुझलहुँ? चल, मुँह किया लटकेने छियै? आँय रे, आब तऽ हँसी खुशी अहाँके रहैके चाही, कियाकि अहाँके बियाह शादी भेल हन। आँय, बियाह भेलाके बाद एहि दुल्हिन खुश रहै है। आउ आबू, चल आउ। जय हो, जय हो, जय हो। पता नहि की भेलै नहि भेलै सचरीके, आइ काल्हि हमरा फोनो नहि करै छै आ नहि मिलै लए आबै छै। पता नहि बुझाइ ओकर भौजाइ सब मारलकै पिटलकै की कहलकै नहि कहलकै। कमसँ कम एक बेर समाद तऽ हमरा दऽ देतै जे एना एना बात छै, एहन दिन छै, एहन राति छै। समझमे नहि आबै है कि आखिर ओकरा मनमे की चलि रहल छै, नहि चलि रहल छै। ककरोसँ पुछियो नहि सकै छियै, केकरासँ पुछि। भऽ बौआ? हाँ। कहाँ जाइ छियै भन भनाइते? नहि, बस कोचिंग जाइ छियै, गोर लगै छी। खुशी रहू। की बात है जे बड़बड़ाइत जाइ छियै? नहि कुछो, बस एकटा बात अहाँसँ पूछैके छलै। की? अहाँ तऽ अहाँके घर तऽ ओनहिए है ने, सही के घर दिसन? हाँ। कहलियै कि आइ काल्हि ओ हमरा से बात नहि करै छै, फोन नहि करै छै, पता नहि की भऽ गेलै नहि भऽ गेलै। अहाँके तऽ पता हैत ने सबटा बात ओकरा बारेमे? बुझियौ, अहाँके पता नहि अभी तक? नहि, हमरा कुछो नहि। ओ हमरा फोने नहि करे, नहि हमरा से मिले जुले है, नहि हमरा से बात करे है। पता नहि ओकरा की भऽ गेलै नहि भऽ गेलै, कि तबियत उबियत तऽ नहि खराब भऽ गेलै ओकर? ये बौआ, शादी कऽ लेलकै, शादी कऽ के ससुरारि चलि गेलै। हे भौजी, ई की बात अहाँ बाजि रहल छी? हम ठीके कहै छी, हम झूठ नहि बोलै छी। शनिचरी के शादी भऽ गेलै, ओ सासुरो गेलै, अहाँके अभी तक कोई खबरे नहि भेल हँ। ना, ई बात अहाँ गलत बाजि रहल छी। ओ शनिचरी सिर्फ हमरा से प्यार करै छलै, हमरा सिवा ओ केकरो भऽ नहि सकै छै। आब अहाँ से दुनिया प्यार ओ वादा चोरा के केने करै छलै छै। साथ जिए मरे के, आ केना ओ हमरा सिवा दोसर से बियाह कऽ लेतै? चोरा छिपा के ओहिना लड़का लड़की कहै छै, लेकिन देखा के गार्जियन से नहि ने ओना करै छै। ओकर भौजाइ शादी बियाह कऽ देलकै, अपन सासुर गेल छै। नहि, एना नहि कऽ सकी ओ हमरा साथ, हमरा साथ एना नहि कऽ सकी। ओ हमरा से सच्चा प्यार करै छलै, सच्चा मोहब्बत करै छलै, आ कहै छलै हम अहें साथ जियब, अहें साथ मरब। अहाँके भरम लागल है, से रहते तऽ ओ शादी नहि करती के, शादी कऽ के ससुराल नहि चलि जेतै रहए, बुझलियै ने? देखू भौजी, कहियो कि हम झूठ बजै छी? कहियो कि हम झूठ बजै छी? झूठ नहि बजै, हम अपन शपथ खा के कहै छी, शादी भऽ गेलै। अहाँके क्रिया खा के कहै छी, शादी भऽ गेलै, ससुराल चलि गेलै, बुझलियै? हम कहियो झूठ बोलै छलियै जे आइ बजब, बुझलियै? सही में लोग सब कहे कि औरत बेवफा होइ छै, लड़की बेवफा होइ छै, लेकिन ओ बेवफा के नाम दहिए दऽ देलकै। हम ओकरा पर कहियो विश्वास नहि कऽ सकै छलियै कि एते बड़का धोखा हमरा साथ करतै, लेकिन बहुत बड़ा धोखा हमरा साथ कऽ देलकै, बहुत बड़ा धोखा। जेना करऽ से नहि हेतै, ओहो घर बसा लेलकै, अहूँ घर बसा लिअ, बुझलियै? एनाहिते होइ छै दुनियामे, देखलियै हँ कि नहि? कतहु कतहु एहने बच्चा से हो जाइ छै, प्यार मोहब्बत से लोक शादी करै छै, लेकिन सब नहि कऽ लै छै। सही बात कहै छियै, सही बात कहै छियै। जकरा दिलमे दर्द रहै छै वएह करै छै शादी बियाह, सब नहि कऽ सकै छै। ठीक छै, अहाँ कहनो खींचब कल अहाँ घर बसाउ जाउ, बुझलियै? लेकिन बहुत बड़ा धोखा भेलै हमरा साथ, बहुत बड़ा धोखा। हम ओकरा कहियो माफ नहि कऽ सकै छी। ओकरा पर हम कते विश्वास केने रहियै, भरोसा केने रहियै कि ओ हमरा से प्यार करै छै, हम ओकरा से प्यार करै छी, एक दूसरे से शादी करबै, आ तब ओ एते बेवफा निकलि गेलै कि दोसर लड़का से बियाह कऽ लेलकै। ओकरा हम कहियो नहि माफ कऽ सकै छी। आ ओ की बजै छै, बुझै छै कि हम बियाह कऽ लेलियै तऽ की ओ हँसी खुशी से रहतै? हम तऽ कहियो नहि हँसी खुशी से रहबै, आ नहि ओकरा कहियो हम रहै देबै। आ ओकर जे सपना छलै ने कि पढ़ि लिखके हम नौकरी चाकरी करी, तकर बाद बियाह करी, तऽ हमरा पढ़ाइ लिखाइमे तते मेहनत करबै, तते भागदौड़ करबै, ताकि हम पढ़ि लिखके आइ निकालि हम नौकरी लेबे करबै। तब ओकरा हम देखा देबै एक ने एक दिन बड़ा आदमी बनि कऽ। भेट गेल होतै कोइ ओकरा बड़ा आदमी, तेँ दुआरे ओकरासँ बियाह कऽ लेलकै। देखा देबै ई धोखाके बदला हम जरूर ओकरासँ लेबै, जरूर एक ने एक दिन हम धोखाके बदला लेबै ओकरासँ। शराब में होती तो नाचती बोतल, नशा शराब में होती तो नाचती बोतल। ए, फेर आइ अहाँ ऐसे के क्यों काज मुंह गेलियै? फुला के रहती है मेरे सामने? हैं? खुशी मगन में रहो, खुशी मगन में, नहीं तो चेहरा खराब कर देंगे। बोली कि नहीं बोली? आय आय। तोरा से बियाह कऽ के तऽ हमर तकदीरे फूटि गेलै। आइ काश हमर माय बाप दुनियामे रहिते रहए तऽ हमरा साथे एना नहि करिते रहए। आइ जहाँ हम खुश रहियै, जकरा साथे खुश रही, तकरा साथे हमरा बियाह करिते रहए, निशी। लेकिन माय बाप मरि गेलै, ताहि दुआरे आइ भौजाइ हमर तकलीफ नहि समझलक, आओर तोरा सनके ब्यौरा से हमरा बियाह कऽ के हमर जिंदगीके नरक बना। ए, क्या गुंदुन गुंदुन करती है तू? हैं? कुछ नहीं। तुम मेरी घर वाली है, मुझसे नजर में नजर मिला के बात करो, बुझी कि नहीं? ए, ऐसे क्या करती है? ऐसे तो क्यों करती है? हैं? हम कोनो पराये लोग हैं? पराये लोग हैं, तुम हमसे डरती हो? हैं? खुशी मंगन में रहो, विवाह करके लाए तुमको, विवाह करके। हम मरि जेबै, लेकिन अहाँके साथ जीवन भरि हम खुश नहि रहि पेबै। क्या क्या बोली तुम? हरामजादी, अखनी तुमको बखलोया छुड़ा देते हैं। तोरा सब क्या बोले, क्या बोली तुम? कुछ नहीं। हाँ? नहीं कुछ। तू जिन के हाँ? ओए, चल। क्या समझ रही है? हाँ? मेरे पर नहीं रहेगी तो दूसरा तीसरा चौथा 25 पर रहेगी, यार पर रहेगी कि भत्तार पर रहेगी। देखो, इस घर में आई हो तो जैसा हम कहेंगे वैसा करना पड़ेगा, नहीं तो अपने मन से फिजूल चलोगी तो बखलोया छोड़ा देंगे। हो जा। हाँ? क्या बे? हाँ, जरूर। क्या समझ लिया तो? हाँ? हिरिंग बिरिंग चिरिंग छुड़ा देंगे हम, हिरिंग बिरिंग तिरिंग। वो जो है ताई को जब से विवाह करके लाए हैं तब से मेरे से खुशी नहीं रहती है। आई अरे पियक्कर हूँ तो क्या हूँ, ये तो हमारी खानदानी परंपरा है। मेरा बाप पीता था, दादा पीता था, उसका बेटा पी रहा है। इस परंपरा को मैं छोड़ दूँ? अरे तुमको छोड़ दूंगा लेकिन इस गोरखी दारू को नहीं छोड़ सकता। यही मेरा जिंदगी है, यही हमारा मुकद्दर का सिकंदर है, मुकद्दर का सिकंदर। कहाँ रामनाथ जी, निकलो बाहर। जब तुम मेरे को मेरा जब बात मन में नहीं करेगी तो इस घर में तुम क्यों रहेगी? निकलो घर से बाहर, निकलो यहाँ से, निकलो बाहर, जा लो अपना बैग, झोला बोरा लो, विदा हो जा, जा तासी। नहीं जाएगी तुम, नहीं जाएगी। आई आओ, गेट आउट। तुम्हारा हमारा कोई संबंध नहीं, तुम अपने रास्ते और हम अपने रास्ते। कोई नहीं किसी को दुनिया में, कोई नहीं है। साली हमरा साथ धोखा कऽ कऽ उन्नू नीक नहि केलकै, बहुत बड़ा धोखा केलक। तेहन दुआरे कहै कि लड़की जाति पर कभी भरोसा नहि करैके चाही, विश्वास नहि करैके चाही। हर लड़की बेवफा होबे करै छै, बेवफा रहबे करै छै। तू हाँ हाँ की बात? हमरा आप कथी ला हमरा जिंदगी में हन हैं? हमरा माफ कर दिया। तोरा हम की भगवानो नहीं माफ कर सकी हम। तू अपने बड़का हमरा साथ छल केला, धोखेबाज बेवफा गद्दार इंसान हैं। जब तोरा दूसरे से बियाह करे के छलो तो हमरा से तू किया प्यार के नाटक केला, किया वो सपना देखेला, किया वो वादा केला, वो कसम खेला, झूठा कसम झूठा वादा। हमरा माफ कर दिया और अपना लिया हमेशा हमेशा के लिए। हमरा अहाँ की जरूरत है, हम अहाँ के सिवा हम केकरो लग नहीं जा सके। हमरा जूठा चीज खाए के आदत नहीं छे, बुझही ने? जकरा से तू बियाह कली तेकरे साथ तू अपन जिंदगी हंसी खुशी से बिता। हमरा तोरा से कोई मतलब नहीं छो, आ नहीं तोरा हमरा से कोई मतलब छो। बस हम अभी तक जूठा नहीं भेलिए, जहिना हम छलिए ओहिना छियै। हमर यकीन करू। केना यकीन करियो, केना यकीन करियो? जब तू हमरा धोखा दऽ सकै छी तो अपना पतियो के धोखा दऽ सकै छी ना? हैं? कहे तिरिया चरित्र दैबो न जाने, जब ऊपर वाला नहीं जानलकै औरत के चरित्र, तो हम तो एक इंसान छियै, आम इंसान छियै। तू हमरा नजर के सामने से हटि जो, हम तोरा देखे ला नहीं चाहै छियौ। आ सच में हमरा देखऽ नहीं चाहै छियै? आ सच में हमरा नहीं अपनेबै? आ सच में हमरा नहीं अपनेबै? केना अपनैयौ? कथी पर हम तोरा अपनैयौ? कते हम तोरा बारे में सोचने छलियौ, कते सपना देखने छलियौ कि प्यार तोरा से हम करियौ तो बियाह सिर्फ हम तोरे से करबो, लेकिन तू कते बड़का तू धोखेबाज निकल गेली, कते बड़का धोखेबाज। तोरे ऐसा ऐसा लड़की के कारण ना हर लड़की बदनाम होइ छै। करै छै एकटा गलती लेकिन बदनाम सब लड़की होइ छै, लड़की जाति बदनाम होइ छै। नहीं, एते बड़ा कलंक हमरा नहीं दिया। हर लड़की के भी कुछ मजबूरी होइ छै, कोई लड़की शौक सब बेवफा नहीं होइ छै, कियाकि लड़की के दू कुल के इज्जत ओकरा कंधा पर रहै छै और दुनू कुल के देखऽ पड़ै छै, सबके लऽ कऽ चलऽ पड़ै छै। केकरो एक के त्याग करऽ पड़ै छै, या तो अपना खुशी के त्याग करै छै या तो अपना परिवार के त्याग करै छै। हमार यहाँ यकीन मानू, हम बेवफा नहीं छी, हम बेवफा नहीं छी। कथी यकीन मानू, कथी यकीन मानू, हैं? कथी यकीन मानू? अगर इतने जब परिवार के इज्जत के प्रतिष्ठा के ख्याल छ तो हमरा से प्यारे नहीं करती, प्यार के नाटक नहीं करती। अपना परिवारे लऽ के अपना इज्जते लऽ के जीती। कैला कोनो लड़काके जिंदगीमे आबै छियै? ठीक छै, ठीक छै। अगर हम बेवफा छियै ने, हमरा वजहसँ अहाँके दुख पहुँचल, हम अहाँके तकलीफ देलहुँ, कोइ बात नहि। आइके बाद अहाँ अपने जिंदगीमे आजाद रहू। हमरा से सबके दिक्कत छै। नैहरमे भाय भौजाइके दिक्कत छै, ससुरारिमे पतिके दिक्कत छै, आब अहाँके दिक्कत भऽ रहल यऽ। और हम नहीं चाहे छी कि जे हमरा वजह से सब परेशान रहे, सब दुखी रहे। लास्ट बेर, लास्ट बेर अहाँ से कहै छी, हमरा अपना लिअ, अहाँ अपना लिअ। हम एक बेर कहि देली ना, हमरा साथ जते बड़का धोखा कैली ना, एहन धोखा और केकरो साथ नहीं करबे। बस हम एक बेर प्यार के लिए, आब दोबारा प्यार के नाम से भी आब हमरा नफरत होए लगलै हन, कियाकि प्यार के पहिला अक्षर ही अधूरा है। तैं दुआरे आइ तक केकरो प्यार कहियो पूरा नहीं भेलै हन आ नहि कहियो पूरा हेतै। ठीक छै, ठीक छै। अगर हमर प्यार अगर हमरा नहीं मिलतै ना, तऽ हम जी के धरती पर की करबै, की करबै? जी लिअ अहाँ अपन जिंदगी। बस हम एकरा सहारे अपन जिंदगी जी लेब, एकरा सहारे जी लेब। जहर जहर खा लेली यहाँ? अरे पागल भऽ गेली यहाँ? देखू देखू, अहाँ एहन नहि कऽ सकै छी। अहाँ पागल भेलै, बताह भऽ गेलियै। देखू, हम तऽ मजाक करै छली। मजाक तऽ हमरा साथे हमर जिंदगी कऽ देलकै। नहि नहि, केहन बात कहै छी, केहन बात कहै छी? हम बेवफा नहीं छलियै। हम अहाँके बिना एक पल भी नहीं रहि सकै छी। अरे हम तऽ ओनाहिते अहाँ से बात करै छली, ओनाहिते मजाक करै छली। अगर हम अपना भौजाई के बात नहीं मानतियै तऽ हमर भौजाई अहाँके देखो देखो और अहाँ परिवार के दोनों के खत्म कर देते। आ नहीं जाने छियै हमरा भौजाई के ओ गुंडा सबसँ मिलल रहै छै। देखो देखो, अहाँ ठीक नहीं केली, ई अहाँ ठीक नहीं केली। अहाँ हमरा छोड़ि के नहीं जा सकै छी, अहाँ हमरा छोड़ि के नहीं जा सकै छी। हम अहाँके बिना एक पल भी नहीं रहि सकै छी। अहाँके खातिर अभी तक हम अपना पति के देह में नहीं भीड़ देलियै। हम पवित्र छी और अहाँ लगन भागि कऽ मरि। देखो देखो देखो, अहाँ अहाँ ठीक नहीं केली। अहाँ हमरा छोड़ि के जा नहीं सकै छी, अहाँ हमरा छोड़ि के जा नहीं सकै छी, अहाँ हमरा छोड़ि के जा नहीं सकै छी। नहीं नहीं नहीं, हमरा छोड़ि के जा नहीं सकै छी। नहीं नहीं। अरे जब अहाँ के घर पर नहीं है भौजी, तऽ आखिर गेलै कतऽ? आँय? की कहूँ पाहुन, हम एक भोरे से हमहूँ खोजि रहल छियै। जखनी अहाँ फोन करियै तखनी से हम खोजि रहल छियै। अहाँके पता है तऽ कतऽ है से? दीदी, हमरा नहि पता छै। हमरा तऽ पूरा होइए जे ई चकठबी, ई धोछियाके बेटी जे छै से चलि गेल हेतै मंगला छौड़ा साथे। आब जे छै से जाइ छियै ओकरे घर पर, बुझलियै पाहुन? चलू जब चलू। एहन बात है तऽ हमरा विवाह शादी से किया करबे? पाहुन, हम की करियै, हम नहि जानै छी। हम तऽ कहलियै जे शादी कऽ दै छियै अहाँ साथे, अहाँ लग खुश रहतै। हम की जाने गेलियै? आइ तक जत्ता पकड़बै, झट्टा पकड़ि कऽ आ बढ़िआँ से ई से पट्टा निकालि दैके छै। देखियौ देखियौ, आँय ई चकठवा, अरे पनकी वाला, लाज शरम नहि होइ छौ गै? गै धोछिया गै। बुझिया सुतल अरे छै। ओकरा की कहि रहल ओ छियै दिन अहाँ? सुतल ओकरा की रहै। कहि रहल छियै? यौ पाहुन। हट! हाँ, एक नंबर कथी छिकै, एक नंबर छिकै। जब एहन बात छै तऽ अहाँ बियाह किया करै ननद के हमरा संगे किया करबेलियै? हम काल्हि बियाह करबै हम। देखियौ देखियौ, कते सख जाई ई धोछिया के बेटी। नींद में बुढ़िया तऽ मरवा मोइले। हम की जाने गेलियै एहन जे छै से बेखर। अब हमरा पता लागल। कते नींद से जे सुतल आखिर छै। हमरा से मुंह फूले ने किया रहैया, हमरा से बजै किया नहि, हमरा से हंसै किया नहि है। ई तऽ पहिले से यार से संबंध छलै एकरा। पाहुन, एना नहि बाजियौ। अहाँके लऽ गेलहुँ, अहाँके आदमी रहै, अहाँ खुश कऽ के रखतियै रहए, लेकिन ई चकठवा खाली एकरा जिंदगी में आबि कऽ बर्बाद कर हमरा ने यहाँ बेइज्जती करबै छियै ना, चुपचाप जे झापट के अरे करा खुश देलियै। कोना करानी रखबै? दीदी। आँय? की कहूँ, आ देखियौ देखियौ, एकर दिला शर्म होइ छै। बका बकर कथी भऽ गेल मुँह अरे में? लाज शरम कथी के होतै? ओकर जानू ऊ है, ओकर जानू ऊ है। ये धोछिया तै पर उठै छै, देखो। हे बोलिए ना मंगला बौआ, की बात छै जे एना देखियौ केना कोरा में सुतल छै, लगै छै 6 महीना के बच्चा छै। आँय? आइ गे दैया। जे तऽ लोक सब देखत तऽ की कहत, हंसत बाप रे बाप। देखियौ देखियौ। की कहते, की कहते गांव के लोग सब, घर के लोग सब, समाज के लोग सब की कहते? ई थूक नहीं देत, चार लोग थूक नहीं देत। काने छी किया? चुप रहू। की भेल कहबै? भौजाई तऽ एकटा माँ समान होइए आ ननद बेटी समान। ओ ताहि दुआरे जे छै से अहाँ सब चोच में चोच मिला कऽ हमरा ननद के अहाँ जे छै से एना घर नहि बसऽ आ देलियै। धोतिया के लाजो नहि ने होय है। केना देखै छै छियै पड़ल? कोरा में सुतल है कच्चा। प्यार के ना कोई गुनाह नहीं छै, प्यार को ना हाय प्यार केलकै तेकर प्रणाम किया, एकरा जान लऽ लेलियै। की भेलै? ई दुनिया छोड़ि के चलि गेलै, ई पॉइजन खा लेलकै। हम अहाँ सबके दिल के तसल्ली भेट गेल, मन के तसल्ली भेट गेल। ई की कहै छियै? ई की कहै? हटि के रहू, खबरदार जकरा छू सकै छै। जब जीते जिंदगी एकरा नहीं यौ, अहाँ सुख नहीं देलियै, हंसी नहीं देलियै, खुशी नहीं देलियै, हम नहीं तब जानी। अहाँके कोने से कोनो फायदा नहीं। मान मर्यादा के लेल हम जे छै विवाह कर देलियै और अहाँ सब सच्चा प्यार तऽ सहिए करै छलै, लेकिन ओहि प्यार के ठोकरा के हम विवाह कर देलियै। किया अहाँ ठोकरेले जब ये प्यार बुझिए बहुत बड़ा गलती के लिए यहाँ, बहुत बड़ा गलती के लिए। देखियौ कना यौ गया। एकरा से पहले बुझ लिए के चाही, समझ लिए के चाही। ये हम नहीं जान लो ये रानी। खबरदार अहाँ एकरा हाथ नहीं लगा सकै छियै। ये ये लोग की कहते ये जे भौजाइये जे छै से एना कऽ के मारि देलकै, हमरा जिया नहि देतै ये अहाँके अहाँके देवर। गलती भेल, गलती भेल। हम अहाँके जब एहन बात छलै तऽ अहाँ दुनू के करा देतियै शादी, अहाँ ककरो घर फांसी हाँ लगा ई बात बुझे के चाही अहाँके। बौआ बौआ हाथ जोड़ कऽ कहै छी, अहाँ हमरा माफ कऽ दिअ। हम सही अहाँके प्यार के हम ठोकरेलहुँ, अहाँ सँ जुदा कयलहुँ, तकर परिणाम जे छै से आइ हमरा भगत। आब हमरा जे छै से आकाश पताल सातो घरे हमरा कोइ माफ नहि करतै यौ बौआ। बौआ आब एकर की हेतै? अहाँ सबके मन खुश भऽ गेल ने? गांव समाज ऊंच नीच जाति पाति भेदभाव ई प्यार ई सब ओकरा चक्कर में बदनाम भऽ जाइ छै, खत्म भऽ जाइ छै। आब अहाँ सबके दिल के तसल्ली भऽ गेल, सबके दिल के तसल्ली भेट गेल। कनी मुँह देखऽ दिअ। बस कर। कनी मुँह देखऽ दिअ रानी के। आइ खाय जब ई हमर जहने दुनिया में नहीं रहले, हमर प्यारे ई दुनिया में नहीं रहले, तो हम जी के की करबे? हम जी के की करबे? ई की कहै छै बौआ? माय के माय, छीनू नहीं यौ, छीनू नहीं यौ पाहुन यौ। आइ माय आगे जर खा गेलै यौ, पी लेलकै। की कऽ लेलहुँ अहाँ? ई की कऽ लेलहुँ? एक तऽ हमर ननैद चलि गेलै दुनिया से, ई अहाँ की करै छियै बौआ? बाप रे बाप, बाप रे बाप, डॉक्टर लग लऽ कऽ चलू जल्दी। नहीं, माय के यौ बौआ यौ। नहि मरे देब अहाँके, नहि मरे देब। ये दीदी ये हम सम्हारू नहीं ये यौ। चलू। ये माय के। चलू डॉक्टर लग, चलू चलू डॉक्टर लग। बाप रे बाप, हो समाज लोग हो आ दौड़े जा रही हो। गई म्या, गई म्या, आम ने ये दाई माँ सब। डॉक्टर के फोन करू ना ये। गई म्या, ये कहाँ मोबाइल ले लिए? ये मोबाइल ले लिए ये दीदी नहीं ले लिए। गई म्या, यो यो पाउन करे डॉक्टर लाओ, कम से कम हिनको जान तो बच जाए। यो बउआ हाँ ई की कैलौ यो? कैले अहाँ जहर अच्छा, पी लेलियै यो बउआ यो? बाप रे, गई बा, गई बा। भगवान गदाय गदाय, आब तऽ हमरा भगवानो ने माफ कऽ सकै छै। दू दू गो जीव हत्या भऽ गेलै उधर। अहाँ केली की जे केली से कलियै? अहाँ केली, अहाँ सिवा कोई नहि दुनिया में छै। अत्याचार अहाँ कर गेलियै दुनू के। सही कहै छियै, बहुत बड़ा हम गलती केलियै। भले हिनके से हम शादी विवाह करा देतियै रहए, अपन जही में खुश छलै ओहिमे खुश रहिते रहे। अहाँके बुझे के चाही, समझे के चाही, राय विचार लऽ ले के चाही जे आखिर ननद अहाँके की दिक्कत आ की परेशानी है। गार्जियन के इएह खूबी खराब छै, बुझलियै पाहुन? देखियौ कते बड़का घटना भऽ गेल छलै। स्कूल जाइ छलै तब प्यार से देरी से आबै, बाजार जाय तभी देरी से आबै, खाना नहि, हिनका याद में हर समय रहै छलै डूबल। एते बात नहि बुझलियै, तें हम जे छै हिनका कहलियै तब ई विवाह जे इहो छै से घर करा उजड़ि गेलै, देलकै। ओहो घर उजड़ि गेलै, दुनू के तीनू घर उजड़ि आब हम की करबै? केना हिनकर माय बाप दर्शक जे छै बंधु से जे- अहाँ की तकै छियै? अहाँ सब की तकै छियै? देखलियै कते बड़का घटना भऽ गेलै आइ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि विवाह शादी करला करे से पहिले लड़का हो चाहे लड़की, ओकरा से राय विचार लऽ लिअ, पूछि लियौ, बुझि लिअ, समझि लिअ जे आखिर विवाह तोरा जे है करे के इच्छुक में छै कि नहि छै। जहाँ तोरा लगा रहल छियौ रिश्ता ठीक छौ कि नहि ठीक छौ। आ यदि एहि तरहके बात है तऽ जकरा पसन्द करै छै ओ ओकरे से विवाह करबा दियौ, आ नहि कोनो तरहके दिक्कत नहि छै। तऽ जहाँ रिश्ता अहाँ लगबै छी ओतहि विवाह कऽ दियौ, नहि तऽ इएह तरहक घटना अहाँके देखऽके भेटत समाजमे, इएह तरहके घटना। ताहि दुआरे जे गलती ई केलखुन हन ओहन गलती अपने सब नहि करब, ओहन गलती अपने सब नहि करब।